माँ, ए माँ। की कहै छी? कहलियनि हँ तरकारी की बनबियनि? भाँटा जे ससुर काल्हि बाड़ीसँ तोड़ि कऽ आनि देने रहथि तकरे अदौरी दऽ कऽ झोर आ भात आलूके सन्ना, ऊपरसँ तिसियौरी। बुझि लिअ गजब। भाँटाके तरकारी बनबियनि? सब दिन भाँटेके तरकारी बनै छै। भाँटा तरकारी खा खा कऽ अकछि गेलहुँ हम। ऐ सब दिन कतऽ भाँटा बाड़ीके टूटि कऽ अबै छै आ बनै छै? 15 दिन पर करीब 10टा भाँटा निकलै छै। ई तऽ अलच्छेवला बात बजै छी ने ये। लोक भगवानसँ मनबै छथि जे बाड़ी झाड़ी खेत पथारमे उपजा खाइ, बेसाहि नहि करऽ पड़ए, खरीद कऽ नहि लाबऽ पड़ए। एते महगाइमे अहाँके कंठमे ठेकैया? एते ससुर अहाँके भरि दिन कोर कमठौन पानि दवाइ तवाइ दैते रहै छथिन आ बाड़ीमे लगै छै कोन गान्ही लगा देने छै, कोन छेछियाही सब नजरि हमर बाड़ी झाड़ीमे लगा देने छै कि जाने गेलियै। एकोटा लत्ती नहि चलै छै। एते देखै छियै लाल काकीके कोनो कोर खमठाउन नहि, कोनो दवाइ नहि, आ तखन लहो लट भेल छनि लत्ती सब। एहिसँ पहिले सीम खेलैत हा अघा कऽ आ हमरा लाउ हमही बना दै छी। कनिये दिन तऽ आओर खायब, तकर बाद थोड़े खायब। एके महीना तक आब खेथिन। किया, बाड़ीके जते भाटा गाछ छै सब सुखा जेतनि की? गे दाइ, आँय गाछ किया सुखा जेतै? 30म 32म बरख है, ई अकान बथान जकाँ बजै किया छी? अहाँके नहि बुझल अइ जे जेठ मास संतान वाली भाँटा नहि खाइ छथिन? ओ अच्छा, लेने आबै छियनि। लथि। गे दाइ, आँय खोंचमे किया भाँटा लेलियै? किया, खोंचमे भाँटा नहि लेल जाइ छै? आँय माय अहाँके किछु नहि सिखेली बुझेली? भरदुलाइ छली हँ माय अहाँके ये? खोंचमे कतहु भाँटा लोक लबै छै? कहै छलखिन हमर सबके साउस सब जे खोंचमे भाँटा उठेने, खोंचमे भाँटा रखने बेटीके ढेरी होइ छै। हमरा अपना घरमे कम बेटीके वृद्धि अइ जे आओर अहाँ नोति रहल छियै? अहाँ ससुरके 4टा हमरा बेटी आ चारू बेटीके बियाह करैत करैत अहाँ ससुरके रीढ़क हड्डी टूटि गेलनि आ फेर ई नोति रहल छथि। जाउ कोनो आसन बासनमे लाउ गऽ उठा कऽ। लेने आबै छियै। लेत माँ भाँटा। माय गे माय, ई मतसुन्नी कतऽसँ कपार पर सटि गेल गे दैया? ऐं ये, सूपमे केओ भाँटा लबै छै ये? आब की भेलनि? सूपमे किया नहि लोक भाँटा लेतै? ये दोख लिखै छै, दोख लिखै छै। कहबी तऽ छै जे सूपक भाँटा हेबऽ। जकरा ने नैहरमे बास होइ छै, ने सासुरमे बास होइ छै, ने कतहु बाँस होइ छै, तकरा सुनैत हेबै जे कहै छै जे सूपक भाँटा बनल छऽ। उएह सूपमे जे भाँटा उठेने रहै छै तकरे नहि कतहु बास होइ छै। जाउ अरियामे भाँटा लऽ लेब आ केनमे पानि आ हाँसू लऽ कऽ लेने आउ जल्दीसँ। लेने आबै छियनि। नीकोसँ बाजि सकै छथिन, हरदम थर्मामीटर जकाँ हिनकर पारा हाइए रहै छनि। अबै छियनि लऽ कऽ। नीकसँ अहाँ सुनै वाली छी? कहबीत नहि छै, लातक भूत बातसँ नहि मानै छै, से अहाँके। जाउ लेने आउ। बाप रे बा, बाप रे बा, गे माई, ई मौगी तऽ हमरा ओ बीपी हाई कऽ देलक, बीपी हाई कऽ देलक।